बड़ पैघ काज भऽ रहल आइ। आइ ई देखलहुँ हँ जे विधिपूर्वक एहिठाम आनिकऽ विधिपूर्वक सबके संस्कार देल गेल हँ आओर एहि भूमिपर देल गेल हँ, जाहिठाम कि हजारो विद्वान एहिठाम संस्कार लेलनि हँ, ताहिठाम भऽ रहल हँ। आओर ई परम्परा चालू रहै यदि, तऽ हम तऽ कहै छी जे सब इएह चाहत। गामपर देखै छियै, गामपर कोनो किछु होइते नहि छै, जनउ पहिरा दै छै सोझे। आ एहिठाम आबिकऽ एतेक विधि भेलै, एतेक बात व्यवस्था भेलै आ कोनो विधि नहि छूटल हँ। स्त्रीगणके विधि सेहो एकोटा नहि छुटलनि हँ। ढोल देखै बाजल हँ, सब नापित अयला हन, हुनको सम्मान कयल गेल हँ। कुम्भकार अयला हन, हुनको सम्मान कयल गेल हँ। तऽ एहि प्रकारे परम्परा जे छै से कायम रहत एहि प्रकारके। आइ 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 कहलनि जे छन्दोके एकटा भेलै, वाजसनेयीके 4टा भेलै, 4टा भेलै, अगिला साल 25टा हैत। लक्ष्मीवती संस्कृत महाविद्यालय सरिसब पाहीके ई प्रांगण छै और एहिठाम मिथिला सनातन फाउंडेशन द्वारा संचालित लक्ष्मीवती गुरुकुल के बच्चा सब और एहिठाम संचालक रूपेश कुमार झा जी छथि। और सामूहिक यज्ञोपवीत संस्कारके जे हमरा सब बात केने रही ओ आइ तिथि छै। एहिठाम बरुआ सभक उपनयन भऽ रहल छनि, एकसँ एक विद्वान सब आबि रहल छथि, देख रहल छथिन आओर एहिठामसँ आशीर्वादित करैत जे छै से जा रहल छथि। आओर हमरा सभक सम्मुख एखन जे छै से शशिनाथ बाबू छथि, पूर्व कुलपति कामेश्वर सिंह संस्कृत विश्वविद्यालयके। आओर गौरवान्वित होइ छी जखन हिनकर जे विद्वत परम्पराक हमरा सबके छाह भेटैत अछि। बहुत बहुत स्वागत अभिनन्दन करै छी। ई एहिठाम आबिकऽ बड़ा आह्लादित भेलहुँ, किएक तऽ मनुष्यके शरीर जे छी ई अशुद्ध छी, सबटा अशुद्धे एहिमे चीज छै, लेकिन एकरा शुद्ध बनायल जाइ छै। संस्कार कऽ देबै तऽ ई पवित्र रहत, संस्कार नहि करियौ तऽ अशुद्ध भऽ जायत। तऽ एहिमे दैनिक संस्कार होइ छै, वार्षिक संस्कार होइ छै आओर अवस्थाजन्य संस्कार होइ छै। तऽ आइ जे हमरा लोकनि उपस्थित छियै एहिठाम से ई अवस्थाजन्य संस्कार जे छियै, अष्टवर्षम ब्राह्मणम उपनयनयीत, 8 बरखक जे रहथि तिनका उपनयन हुए, ओकरा संस्कार दऽ देल जाय। आओर यदि 8 वर्षक नहि भऽ सकलै तऽ 9 वर्ष 10 वर्ष कऽ कऽ आखोरसाद ब्राह्मणस्य सावित्री नाति वर्तते, 16 वर्षसँ टपि नहि, टपल नहि जाय, ओहिसँ भीतरे कऽ ली। ओहिसँ भीतर यदि नहि भऽ सकल तऽ प्रायश्चित कऽ कऽ ओकर संस्कार कैए दियै, बिना संस्कारे नहि रहै। तऽ ई विशिष्ट संस्कार जे होइ छै तऽ संस्कार देनहारो फेर चाही ने, संस्कार दियौनहारो चाही। से गाम गाममे पण्डितके अभाव भऽ रहल अइ। गार्जियन सब जे संस्कार दै छलखिन से से अपनो तऽ सएह छथि। तऽ तेहना स्थितिमे से लोक दोसर बात जे एहिमे खर्च जे छै से आब पूरा जवारी दियौ, फल्लाँके केना ने नोत देबनि, ई देबनि, ओ देबनि, हुनका धोती देबनि, ई देबनि, ओ टलैत जाइ छै। गामपर बड़ा समस्या छै। तऽ लोक की करैए तऽ देवघर चलि जाइए। आब ओतऽ से की भेलै, कहाँ भेलै, के देलकै, ओ उचित रूपसँ नहि होइ छै, कहुनाके जनउ पहिरा देलकै। लेकिन एहि सवाल पर आबि रहल छी हम, सवालो इएह छल। दरअसल धार उधार जे छै से जमीनसँ जुड़ल छै। भारतीय मांग वाङ्मयमे मिथिलाक जे अपन वैशिष्टता रहलैए ताहिमे ई माटि एतेक उर्वर छै जे भगवती स्वयं अवतरित होइत छथिन। आ जाहि जगहपर जाहि गाँवमे बैसल छी ओ बालो हम जगदानन्दवला जगह छै, या फेर स्वतः प्रमाणम परतः प्रमाणमवला ई जगह छै। एहि जगहपर जे एकर अपन विशिष्टता रहलैए संस्कृतके, जे एकर पाण्डित्य परम्परा रहलै, जकरा अपने जीव रहल छी, जीलहुँ हेँ। गुरुकुल प्रथा प्रायः जे छै से खतम भऽ गेलै। एकर जे छै से पुनरावृत्त जे सब कयलनि हेँ, रूपेश जी होथि या लगमा आश्रम होइ, जे होइ, जे सब गोटा लागल छथि, अहाँ सब लागल छी, तऽ की लगै छै जे एहि परिपाटीके आगाँ लऽ कऽ गेनाइ समयके जे छै से एखुनका माँग छै? बड़ पैघ छै ई, बड़ पैघ काज भऽ रहल आइ। आइ ई देखलहुँ हँ जे विधिपूर्वक एहिठाम आनिकऽ विधिपूर्वक सबके संस्कार देल गेल हँ आओर एहि भूमिपर देल गेल हँ, जाहिठाम कि हजारो विद्वान एहिठाम संस्कार लेलनि हँ, ताहिठाम भऽ रहल हँ। आओर ई परम्परा चालू रहै यदि, तऽ हम तऽ कहै छी जे सब इएह चाहत। गामपर देखै छियै, गामपर कोनो किछु होइते नहि छै, जनउ पहिरा दै छै सोझे। आ एहिठाम आबिकऽ एतेक विधि भेलै, एतेक बात व्यवस्था भेलै आ कोनो विधि नहि छूटल हँ। स्त्रीगणके विधि सेहो एकोटा नहि छुटलनि हँ। ढोल देखै बाजल हँ, सब नापित अयला हन, हुनको सम्मान कयल गेल हँ। कुम्भकार अयला हन, हुनको सम्मान कयल गेल हँ। तऽ एहि प्रकारे परम्परा जे छै से कायम रहत एहि प्रकारके। आइ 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 कहलनि जे छन्दोके एकटा भेलै, वाजसनेयीके 4टा भेलै, 4टा भेलै, अगिला साल 25टा हैत जँ लोक चलता चाहता। तऽ एहि प्रकारे जे से ई संस्कार बढ़त, मिथिलाके जे गौरव बढ़त। आओर संस्कार जहन पड़ि जाइ छै तखने ओहिमे कोनो खेते देखै छियै जे संस्कार कऽ कऽ ओकर जोतल जाइ छै, ओकर परिष्कार जतेक छै से करबै तऽ उत्पादन हेतै। तहिना ओ बच्चामे, बच्चेमे संस्कार होइ छै। ओ संस्कार यदि देल जायत, ठीक जकाँ देल जाइए एहिठाम, तऽ ओ ओहि प्रकारके हेतै। तऽ एतेक संख्यामे कमसँ कम हमरा तऽ ई सम्पत्ति भेट रहल हँ। बच्चा सबके लोके तऽ सम्पत्ति छियै आ ओ भऽ रहल हँ। आ एहि गुरुकुलके बड़ा भविष्य छै नीक। आओर एहिठाम वातावरण जे वातावरणे बनि गेलै, आइसँ 2 साल पहिने जे एहिठाम आयल छल व्यक्ति, ओ देख ओ जे आबि जायत तऽ ओकरा बुझि पड़तै जे कतऽ आबि गेलै, स्वर्ग आबि गेलै एकटा। एहि प्रकारके वातावरण भऽ गेलै जे एतऽ मण्डप अछि, एतऽ यज्ञ भऽ रहल हइ, एतऽ पाठ भऽ रहल हइ। तऽ ई भारतीय संस्कृति जे से साक्षात दर्शन एहिठाम से भऽ रहलैए। अपने दर्शनके बात केलहुँ हेँ तऽ संस्कृतके 4टा केन्द्र जँ कही तऽ एकटा केन्द्र मिथिला रहलै, एकटा केन्द्र काशी रहलै, एकटा सौराष्ट्रके लऽ लेल जाय, एकटा दक्षिण भारत छै। एखन सभावास सेहो चलि रहल छै, सम्भवतः काल्हि ओकर समापन छै। सभा परिपाटिता पुनः जे छै से पुनर्जीवित नहि कयल जा सकैए, ई सत्य छै आ एकरा स्वीकार करबाक चाही। मुदा चाहे ओ सहरसाके मण्डन धाम होइ या फेर ई सौराठ होइ या फेर ई सरिसब पाही होइ या एहन एहन जे जगह छै, तऽ एहिठाम जे छै से पाण्डित्य परम्परा, शास्त्रार्थ इत्यादिके जे छै से पुनर्जागरण होइ, एकरा केना देख रहल छियै? होयबाक चाही या फेर नहि हेबाक चाही? ई तऽ परम आवश्यके छै। आ ई शुरू जे भेल तऽ बात छै, बहुत व्यक्तिके इच्छा छनि जे हमर बालक, हमर बच्चा से संस्कृत पढ़य आ भारतीय संस्कृतिके अनुसार रहय, लेकिन ओकरा स्थान नहि भेट रहल छै। ओ लऽ कऽ सौँसे टहलि अबैए आ बुझि पड़ै छै नहि एहिठाम देबै तऽ बुड़िया जायत, एहिठाम तऽ नहि हैत, छोड़ि दै छै। लेकिन एहिठाम वातावरण जे औता से देखथिन वातावरण तऽ ओ देबे करथिन। तऽ एहि प्रकारे जे से भारतीय संस्कृतिके बड़ पैघ संरक्षण एकटा एहिठाम भऽ रहल अइ। ई गुरुकुल जे छै से अनेक बनय, अनेक ठाम बनय। रूपेश जी एहिठाम बनलनि हँ, हरिपुरमे से कयने छथि, लगमामे कयने छथि। आओर रूपेश जी जे तैयार करथिन तऽ रूपेश जी सन सन कैकटा फेर तैयार भऽ जेतै। हुनका होइते छै ने, गुरुसँ चेला होइ छै, चेले गुरु भऽ जाइ छै। तऽ से अनेक रूपेश जी बनौता आ चेला अनेक हेतनि आ ओ गुरु बनतै आ ओ ई संस्कृतिके फैलाव करतै। तऽ ई एकटा धाम रूपे से बनि गेल हँ आ बड़ा आनन्द भेल एहिठाम आबिके। आ एहि प्रकारे बच्चा सबके जे संस्कार देल जा रहल हँ, ई बड़ा गौरवके बात छै। अहीँके जवाबमे सँ कनेकटाके सवालके हम आगाँ बढ़ा दै छी। चूँकि रूपेश जीके अपने गुरुवर रहल छियनि, तऽ गुरुके आगाँ जँ शिष्य जे छै जँ गुरु बनैत देखना जाय तऽ गुरुके लेल कतेक बड़का गौरवके बात ई? ई तऽ छैहे, गुरुके तऽ वएह छनि जे हमर आगू, हमर जे आगूके लोक छथि से बढ़थि। शिक्षात् पुत्रात् पराजयम, ककरोसँ हारि नहि मानी दुनिया भरिमे, लेकिन शिष्य आ पुत्रसँ हारि मानी, एकर कामना करी जे किएक हमरासँ बढ़ि जाथि, बढ़ि जाथि। तऽ से जे एहि प्रकारके कऽ लेलनि हँ, हमरा सब तऽ जे आयल, जे लगमे आयल तकरा देलियै विद्या, जे देलियै से देलियै। आ ई जे से बजा कऽ नहि तोरा पढ़बाक छौ तैयो आ, तैयो आ, आओर एहि तरहक वातावरण माहौल तैयार कऽ देलखिन हेँ जे लोकसभ स्वतः बच्चाके देतै। लगमा बाबाजी कहथिन जे गाम जाइ छियै तऽ कहै छियै कि जे हे बाबाजी धरा देबौ, आ से हमरा सबके देखियौ जे बाबाजी लगमे बच्चा सबके से दऽ दै छै एते। तऽ तहिना जे से ई हिनका लग एतेक समर्पित कऽ कऽ बच्चाके दऽ दै छनि लोक। आ एहिठाम एतेक वातावरण बनि रहल अइ, ई बड़ पैघ बात भेल। गुरुकुल चलैत रहए आ अहिना अहिना अनेक गुरुकुल बनय आ ई गुरुकुलके भविष्य जे छै बड़ा भविष्य छै, नीक छै आ हम आशीर्वाद दै छियनि सबके। एहिठुमका जतेक अध्यापक छथि हुनको सबके, रूपेशे जी टा नहि एहिमे छथि, किएक तऽ सब सहयोग जाबत नहि करतै अकेला केओ नहि कऽ सकैए, से एतेक गोटा हिनका जे से सतीश जी छथि पूरा हिनका दऽ देलखिन, अपन सुझा देलखिन जे अहाँ जतेक हमर लेब कैम्पस जतेक करब से सब शिक्षक एहिठुमका से छथि, तऽ से धन्यवादके पात्र छिया। एहि प्रकारे होइत रहए एहिठाम आ चलैत रहत, चलैत रहत, जहन ई सब लागि गेला चलिते रहत आ हिनका सबके खूब आशीर्वाद दै छियनि। गुरुमुखसँ जे छै से अपने सब एतेक आशीर्वाद सुनलहुँ हेँ, बड़ा आह्लादित हमहूँ सब होइत छी जखन विद्वान सङ्गे बैसै छी, हुनकर आशीर्वचन हुनका श्रीमुखसँ किछु सुनबाक अवसर हमरा सबके भेटैत अछि। आओर शशिनाथ बाबू सन सन जे विद्वान छथि जे हमरा सबके माथक पाग छथि, तऽ निश्चित रूपसँ जे छै से हमरो सबके लेल ई अद्भुत समय होइए जखन हिनका सब सङ्गे किछु काल बैसबाक जे छै से हमरा सबके अवसर भेटैत अछि।